आइ हम बहुत दिनसँ टिकटॉक वीडियो नहि बनेने छी। आइ हम टिकटॉक वीडियो बनाबै छी। आज सुबह जब मैं जगी हो, आज सुबह जब मैं जगी, मस्त हवा चलने लगी कि तूने मुझे याद किया है, तूने मेरा नाम लिया है। हाय, अरे वाह, ये तो फोन केलखिन यऽ। हेलो। हेलो। हाँ यौ। फुलकुमारी? नहि तऽ के? अरे वाह, अरे वाह, की खबर छै? हे यौ, हमर खबर तऽ बहुत नीक छै यौ, अपन कहू ने। अपनो बड़ नीक छै। ए, की करै छी यौ? ड्यूटीमे छियै। ड्यूटीमे? हँ। तऽ अहाँके याद आबि गेल हमर? अरे वाह, हर घड़ी हम अहीँके याद करैत रहै छियै, दोसर के छै जकरा याद करबै? चल झूठा कही का, अहाँ हमरा याद करै छी। याद करै छी तऽ काम कखन करै छी? कामो करै छियै आ यादो करै छियै। हँ यौ, अहाँ केहन याद करै छियै से हमरा पता चलै छै की? अहाँ सिवा दोसर के छै जकरा याद करबै? हँ यौ, चुप के यऽ। 3 साल भए गेलै, 3 सालसँ अखनी बाहरेमे छियै। कहै छियै आइ एबै, काल्हि एबै, ओन्ने दोसर बियाह करि लेने छियै, की करने छियै थाहो नहि चलैए। हे, हमरा एहन आरोप नहि लगाबू। हम अहाँ सिवा केकरो दिसन ताकबो नहि करै छियै। हँ यौ, हम देखै लए जाइ छी ने अहाँके, ओतऽ अहाँ ककरो ताकै छियै कि नहि ताकै छियै? अगर अहाँके नहि ताकैत रहतियै तऽ कहू तऽ भरि दिनामे कए बेर फोन करै छियै? हँ यौ, खूब फोन करै छियै की। आओर सब ठीके यऽ ने? हँ यौ, आओर सब एकदम बहुत नीक यऽ। एक बेर बाबूजीके दियौ ने फोन, केना छै बाबूके हाल खबर? बाबूजी? हाँ। अहाँके बाबूजी के तऽ हम फूल पर एकदम सजा सजा के राखै छी। हमहूँ वएह उम्मीद करने रहियै जे बाबूजी कहाँ बढ़िआँ से देखभाल करैत हेबै। ना यौ, बाबूजी के अहाँ चिंता नहि लियौ ने। बाबूजी के तऽ हम बहुत एकदम सेवा करके राखै छी। हँ, एक बेर बाबूजी से कनि बात कराबू ने। बाबूजी से बात करबे करबै? हँ। अच्छा रुकू ने कनी देर, हम दै छी। अच्छा। हे बुढ़वा, बेटा के फोन आयल छौ, बेसी जे लटर फटर बजली तऽ गला चापि दो। नहि, नहि बाजबी, नहि बाजबी। ले। हाँ बाबू। बाबू, गोर लागै छियौ। नीके रह, नीके रह, नीके रह। की समाचार छौ? एकदम ठीक छ बाबू। खाय पियै लए दै छ ने नीकसँ? एकदम खूब बढ़िया। भोरे सुतले रहै छियै, ओहिठाम सिरहने मे चाय नेने जाइ छै, पावरोटी नेने जाइ छै। कनिया दुख तकलीफ नहि ने दै छ कोनो? एक लाखो मे एक छै हमर पुतोह, लक्ष्मी छियै घर के। आ कोनो तकलीफ देतऽ तऽ कहिह तब की? नहि, कोनो तकलीफ नहि देने छै। एहन पुतोह भगवान सबके दिह। आ हेतै बाबू, नीकेसँ रहिह। तू खुशी छ ने? हाँ ये। हाँ, हमहूँ एहिठाम खुशिए छियै। आ नीके छ ने सब खबर बाबू? एकदम खूब खुशी छियै। अच्छा लिअ, हेतै, फेन कखनो फोन करब। हाँ यौ। हाँ। भए गेल बाबूजी से बात करे? हाँ, भेलै। हे यौ, हमहूँ जे छियै ने, बढ़िया। बाबूजी सुतल रहे, कखनो फोन कर दै छियै। राखू फोन, हम जाइ छी बाबूके जे तेल से मालिश कर देबै। अच्छा लिअ, हेतै, फेर कखनो करब। लिअ, ठीक छै। लिअ, हेतै। बढ़िया, कनि भात खेबै। एहन पुतोह भगवान सबके दिह। बड़ भूख लागल छै, कनि भात खा ले। हे भात, पहिला बर्तन जल्दी जल्दी माजू। बड़ी भूख लागल भात खाइ छै कनि एक कप बिना बर्तन के धोअल। अगर जे भात खेलिए तऽ हाथ आ मुंह सब तोड़ि देब हम, मारि देब हम। बेटा देखैयो नहि आयत, कहबै ठंडी से मरि गेलै। एक एक और भात खा लै छियै बढ़िया। भात खेबै? जे काम कहै छी से करू ने। भात खाइ छै भात वाला। सहीमे बहुत दिना भए गेलै घर गेला। हम काल्हिए घर चलि जाइ छी। भगवान, तब हम सुनलिए भगवान, बड़ा बर्तन साफ वाला पड़े। कोन जन्म के चूक छियै भगवान ई हमरा? भगवान, सब सुख करऽ पड़ै छै। ले दोस्त। हाँ। आब आबि गेली घर, फेर भेटिया। ले हेतै, बहुत काम बहुत हेतै। आबै छियै साँझ के भेटियन। हेतै, अखनी नहि ने जेबही? नहि, आब कतऽ जेबै। ले आबै छियै तब भेट घाट हेतै। महाराज जी, अखन तक अपने के काम नहि भेल? बढ़िया राति में लेके रही, भूख लागि गेल छै, भूख से दर्द करिया पेट, कुछो साग मुठी लावे ने खाय ले। त खाय में कते आगा रहै छियै, बहुरिया खाय ले लावन आ काम एकोटा करै छियै? पेट में दुखाइ छै भूख से, नहीं खेलौ। प्लेट कहाँ छै? प्लेट लाओ। प्लेट भांग गेला बहुरिया, दू टुकड़ी भए गेल छै। हे भगवान, एते महंगा प्लेट कनंग भांग देलिए? भांग गेलै, हम की करबै? दोसरे कोनो थारी छ दए ने ओहिमे एक मुट्ठी। दोसर कोनो थारी कीन के देने छै? दोसर कोनो थारी? अभी भांग गेलै तऽ हम की करबै? भांग गेलै से सब हम नहि जानै छी। लाबऽ कोनो थारी, भूख से पेट में दुखाइया। एकरा थारी में भी महाराज छी खाय ला। लो खाओ, निपने छियै ना, खाओ खूब के। हे भगवान, कौन जन्म के हम स्तूप के लिए। कौन जन्म के हम स्तूप के लिए। एगो कोन जन्म के चूक गेलिए। भगवान को जांच में गंदे छे। बाबू। भगवान, कोन दुख सुनै छ तू? चुप गेलिए ओ भगवान। हमसे पाप के लिए वो बहुत हमरा भोगे पड़ते भगवान। नहीं बाबू, आप नहीं, आप नहीं बाबू, आप नहीं, आप नहीं। देखो को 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 तब बुझे तो की है दुख आ दर्द। हमर के हमसे किने से हम पावे छे। नहीं बाबा, आपने बहुत दे भाग ले, चलो। फोन में मीठ मीठ गप। हम तो बाप के एकदम फूल पर सजा के रखने छियै, अखन हमर बाप के ई दशा। नहीं बाबू, नहीं बाबू, नहीं, ऐसे चलो नहीं, ऐसे छोड़ दे, एकरा से कोई मतलब नहीं से। चलो अपने हरू, चलो छोड़ दो।